दू। बाप रे, कतऽ रहि गेलै? कखन एकरा फोन कऽ के बजेने छलियै, अखन तक ले नहि अबै क्या। माय हमर चलि अतै हाथ से तऽ दुनू भर। कतऽ रहि जाइ छी अहाँ? की भेल? की भेल? देखै छी बड़ा छटपट, की बात? अरे, जुलुम भऽ गेलै। जुलुम भऽ गेलै? हमर माय, हमर चाची ने हमरा मायके कहै छी कि जे ललियाके चाल ढाल हमरा ठीक नहि लगैए, दीदीसँ बियाह दानके लेल सोचियौ। हँ, पहिनेसँ तऽ माय लड़का उड़का देखऽके चर्चा करिते छलैए। के ने के आब की कहि देलकै, नहि कहि देलकै, माय हमरा किछो कहै नहि छै। आइ बर्तन उर्तन खरीदै लए हाट गेलैए। एकटा बात कहि दै छी, जँ अहाँ ककरो दोसरके सङ्गे बियाह केलियै ने, तऽ बियाहसँ पहिने हम फांसी लगा कऽ मरि जायब, बुझलियै फांसी ने? खाउ, चाहे जहर खाउ, चाहे अहाँ थूक चाट के मरि जाउ, ओ बात अलग छै, लेकिन मैटर जे उलझल छै, ओकर समस्या के समाधान करबै। कोनो मैटर नहि उलझल छै, बुझलियै? हम उलझल नहि उलझल छै। अरे। घर जाउ, जाउ। ना ना, जाउ जाउ। अरे। जाउ। सुनू ने बात। हे भगवान। ये हमर कहऽ के मतलब से नहि, सुनू ना। सुनू ने। अहाँ के संगे हम प्यार करै छी ने। बाप रे, एहसान कऽ देली हमरा पर। नहीं ना, एहसान देखियौ अहाँ। हम अहाँ से अरे, प्रेम, सुनू, हम अहाँ से प्रेम करै छी, अहाँ हमरा से प्रेम करै छी। कहै छी प्यार प्रेम अंधा होइ छै, तऽ हमरा दुनूके गॉड गिफ्ट भेटल छै जे एक दूसरेके चाहै छी, ओ भी बेइंतहा चाहै छी। ये तऽ हम एक नहि चाहै छी सुनू, अहाँके। एक दूसरे के साथ जी नहि सकै छियै तऽ जिए के फैसला तऽ कऽ सकै छी ने। कऽ लेने छियै, करऽ की के कऽ लेने छियै? की कोठलामे रहबै? आँय, गाछी वृक्षीमे रहबै? जेना भेंट करै छी तहिना। सुनू ने। हँ। आब हम जे कहब कि अखन चलू, लऽ कऽ अहाँके भागि जाइ छी, बुझलियै? तऽ तुरन्ते जे भागबै तऽ हर चीजके व्यवस्था ना कऽ कऽ ने। सतुआ चीनी जे घरे से लेबऽ के होतै। आँय, भागऽ वाला लोग ने ई नहीं सोचै छै जे हमरा लग पानि पियला लोटा यऽ कि नहि। सुनू, गाँव में बदनामी जे बेर बेर बदनामी हुआ जो ने बदनामी, बदनामी हेतै तऽ कथी हेतै, आँय? ना तऽ अहाँके की यऽ? अहाँ तऽ 2-4-5 साल जियब तऽ कहै छी जे बुढ़ारी में अहाँके बदनामी होत, अहाँके ये किछु तऽ नहि करऽ पड़त। लेकिन हम तऽ अखन अहिना छी। अरे, हम अहाँके लऽ कऽ ने किछु अरे, करब। हम बुझली। आँय? अहाँ हमरा साथ खेलबाड़ करै छलियै, अहाँ हमरा साथ प्रेम बाप किछु नहि रे करै बाप। छलियै। अहाँ जाउ। या अहाँ अहाँ जाउ। बिना हम नहि जी सकलियै। ए, एते घरियाली अहाँ सुनी बहाउ हमरा लग से कहि दै छी, जाउ। जे आदमी हमरा लऽ के कहीं बाहर नहि जा सकैए, भागि नहि सकैए, हम बुझि गेली। जे बाहर जे भागबै तऽ हम भीख मांगबै। अरे, सब चीज के व्यवस्था अरे, किछो करू। सुनू ने। लेकिन एतऽ के चाँइ चाँइ के बदनामी से तऽ हमरा दूर राखू। हँ, ई बात भेल जे चाँइ चाँइ सँ दूर राखू। अहाँ की चाहै छी? अहीं कहू जे की चाहै छी अहाँ, हम अहीं पर छोड़ि देब। भगवान। हम अहाँके बिना नहि रहि सकलहुँ हँ जिंदा। हम तऽ अहाँसँ प्रेम कऽ के बहुत बड़ गलती केने छी, लेकिन आब की करू? अरे, हम चाहै छी कि आब गाँवमे ढिंडोरा जे पिटा रहल छै, ओहिसँ नीक छै कि अखन अखन तुरन्त अखन कोनो डिसीजन निकालू, कोनो समस्याके समाधान निकालू आ एतहि से निकलि चलू, कियाकि हम मनमे आबि गेल छै फुला बर्तन उर्तन खरीद, हमर बियाह जेहने तेहने देखियौ, एकर समस्याके समाधान दुइए टा अछि। या तऽ अहाँके लऽ कऽ हम एहिठामसँ, हँ, उम्हर माय गेल हँ सामान सब किनै लए, या तऽ लऽ कऽ अहाँके भागि जाय आ नहि तऽ हम अहाँके मांगमे सिन्दूर भरि दी। सिन्दूर भर के हमरा बापके जिरात पर छोड़ि देबै? ये भगवान! हमरा बापके जिरात पर छोड़ि देबै कि अपना बापके लखरात पर लऽ जेबै हमरा, से ने पहिले कहू। ये अहाँ कोनो चीजमे किया नहि राजी सिन्दूर छी? तऽ अहाँ उम्हरो केम्हरो हमरा भरि देब, लेकिन हमरा पहिने घरसँ निकालू ने। तऽ घरसँ निकालू तऽ सबसँ पहिने सिन्दूर मांगमे दऽ देब आ तकरा बाद लऽ कऽ चलब अहाँके। कतऽ सिन्दूर धऽ देबै, कतऽ? जतऽ कही अहाँ। कतऽ, कहू ने। भगवान! अहाँके कते औकात यऽ हमरा राखऽके, से हम बुझि गेली। अहाँके हम तौल लेली किलो तराजू पर, तौल लेली कते जे अहाँके हम तऽ करे अहीँके बात मानै छी ने। रे, हमर बात हमरा मानै छी तऽ- हमरा कही तऽ हम एखने सिन्दूर भरि देब आ लऽ कऽ अहाँके एहिठामसँ चलि जायब, आँय? तऽ कहै छी भीख मांगऽ पड़तै, दुख मांगऽ नहि पड़तै। ई आब कोन जब बात अहाँ भेलै? नहि तैयार छी, हमरा कहऽके हम मतलब नहि तैयार छी। अरे, हमरा सठिया गेली अहाँ। ये बात हमर पहिने सुनू ने। हम बुझै छी कि अहाँके ऊपर जे छै से बड़का मुसीबत अखन आबि गेल अछि। अहाँके ऊपर नहि आयल। हमरो आबि ना ना, अहाँ अहाँ मर्द छी ने, अहाँ मर्द छी, अहाँके ऊपर मुसीबत आइए नहि सकै छै। हमर बात सुनू ने। हमरा अखन बात कहली ने। अहूमे कि बूढ़ छी अहाँ तऽ अहाँ पर तऽ मुसीबत आइए नहि सकै छी। देखी, बूढ़ छी या जवान छी, जखन आदमी प्रेम करै छै ने तऽ बूढ़ आ जवान नहि देखै छै, बूढ़ जवान नहि देखै छै। अहाँ हमरा कहियो बूढ़ बुझलहुँ? आँय, आइ बूढ़ बूढ़ कहि कऽ जे छै ताना मारि रहल छी हमरा। अहाँ की चाहै छी से कहू। हम अहाँके संगे जिंदगी जियऽ चाहै छी। रे, बुझलियै? अखन के मुसीबत के बारे में कहू ने, की चाहै छी? अहाँ जे चाहबै सएह हम करबै। तऽ चलू हमरा घर में। हाँ। हमरा मांग में सिन्दूर राख दिया। हाँ। आ चुपचाप बिना एम्हर उम्हर देखने एतऽ से निकलि चलै छी। चलू, हम चलू। कहाँ कहै छी कि हाँ, नहि। चलू। यदि अहाँके इएह विचार अरे चलू चलू। लौ सिन्दूर लौ, सिन्दूर लौ। वएह रखल छी, लौ। अच्छा, यानी सब पहिले से व्यवस्था केने किया छै। भगवान के मंदिर के पास सिन्दूर नहीं रही अहाँके नहि घर नहि में? ठीके छै, ठीके छै। खाली विभूत रखल रहैया। माय कखन हैत? माय के मांगमे सिन्दूर रखबै? हे भगवान, ये अहाँ तऽ टेंशन में किया छी? अहाँ टेंशन में छी। हम टेंशन में नहीं हाँ? छी, एकेटा बात ना, अहाँके अहाँ एते टेंशन में छी कि कोनो कोनो मर्द के देखै छी कोदारी लऽ के जाइ छी पारा ला खेत में आ मंदिर के घंटा टंटा लाबे सुनू मोबाइल हमर देखैत बात। रहै छी। लऽ कऽ जे भागब एहन नहि जे चलि आबए ताहि लऽ कऽ पूछि लिअ। हँ, आउ एम्हर आउ। अरे एकरा माथ पर राखू ने। लूर नहि सिखाबू हमरा। हँ, जेना एहिसँ पहिनो अहाँके बियाह भेल रहए तहिना। 2 3 4 5।